स्कूल पर 15 दिन रहलहुँ बाल बच्चा लए कऽ बाढ़िमे। बाढ़िमे, पानिमे। बाढ़िमे ये मुखिया जी, बाढ़ि हमरा आरके आयल यऽ, स्कूल पर यऽ, किछु मदद करू। किछु नहि मदद केलक दीदी हमरा सबके। काज भेलैए मुखिया जी द्वारा 5 सालमे? कहाँ कुछ भेल। एकटा इंदिरा आवास देने यऽ, 25,000 रुपया घूसे लए लेलकै। कथीमे कते पाइ भेटल रहै जाहिमे आँय? 25,000? 1,20,000 मिलल छलै, ओहिमे सँ 25,000 रुपया घूसे लए के लेलकै। लेलखिन? आँय? के लेलखिन? नेता सब लेलकै। की दिक्कत छै? हमरा दिक्कत छै, ससुर से हमर रहलै वार्ड पंच, ओकरा मुखियामे वार्ड सदस्य छलै, ओ 8 लाख टाका लए कऽ घर बैठ गेलै। भोज भातमे 6000 टाकामे भोज भातके कए देलकै। ओकरा तेना बेटा नहि रहै, आ ओ लऽ कऽ सबके कहै जे हम भोज केलियै, भोज केलियै। आ के पैसा लऽ कऽ बैस? मुखिया लए कऽ भागि गेलै। कहलकै काज करतै, सुधमतिया लोग रहै, कहलकै काज करतै, पाइप वाला, टंकी वाला, नल जल वाला लए कऽ बैठ रहलै घर। ओहि टेंशनसँ बुढ़वा मरि गेलै, ओकर बाल बच्चा बिछड़ै छै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी के लऽ कऽ हम सब एखन पहुँच गेल छी मधुबनी जिला के मधेपुर प्रखंड के महिसाम पंचायत। महिसाम पंचायत के ई कपरफोरा गांव छियै। एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे पछिला 5 सालमे गुलशन आरा कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ आओर कोन कोन योजनाके लाभ हिनका सब तक पहुँचलनि हँ। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूबपर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर जे लोकनि फेसबुकपर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक आओर शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी आओर पूछै छियनि जे मुखिया जी कतेक काज केलखिन हँ। की की नाम छै अहाँके काकी? मंजू देवी। की सब काज केलथि हँ मुखिया जी? किछु नहि केलथि। पिछला 5 साल में एकोटा काज नहि? कुछ नहि, नहि इंदिरा आवास देलक, नहि कुछ देलक। पन्नियो लिखलक सेहो नहि देलक। कथी में पन्नी? मने घर पर के पन्नी जे लिखलखिन सेहो नहि देलखिन। अच्छा, ताहिमे नहि भेटलै। तऽ अहाँ सब गेलियै ने कहऽ लए? हँ। की कहलथि? 2-3 बेर गेलियै, नहि देलकै। एतेक पानि मे हेल हेल कऽ गेलियै, नहि देलकै। तऽ कोनो मदद नहि भेटलै? नहि, कुछो मदद नहि। घर तर नहि बनल छै? कुछ नहि। देखै छथिन हमरा घर पर खर नहि छै। पैखाना बनल छै? कुछ नहि। नहि? कुछो नहि। तहन फेर सब बाध बन जाइ छियै? हँ, बनि करऽ जाइ छियै, की कहै छै, गृहस्थ खेतमे बनि कए कऽ आनै छियै, तब खाइ छियै। कुछ नहि हमरा सबके देलकै, बुझलखिन। दिक्कत नहि होइ छै अहाँ सब बाधे दिक्कत बने? छै ने, तऽ दिक्कत छै ने, दिक्कते हेतै। गरीब छै तऽ दिक्कते छै। जरना काटले छै तब बात कथा कहै छै, तऽ दिक्कते हेतै। गरीब छै तऽ दिक्कते ने हेतै सब चीजके। मुखिया जी नहि सुना सुनै नहि छथिन जे कहै जाइ छियै अहाँ? नहि सुनै छी। आ इम्हर एलथि हँ कि नहि अहाँ सबके पंचायतमे? हँ। सबके टोल पर आबै छथि कि नहि 5? हँ, आबै छै, कुछ नहि करै छथिन। काज किछु नहि केलथि? नहि, कुछो नहि केलथि। अहाँके की नाम छै? राम सुनर देवी। की दिक्कत छै अहाँके? की दिक्कत छै, हमरा सबके तऽ नहि किछु लाभ दै छै। घरो एगो बिहाड़िमे उजड़ि गेल। एलियै पन्नी दै लए कहलियै, नहि देलक, नहि घर देलक। तब अपन एकटा हमरा सबके भैंसुर छलै तऽ बड्ड कनलहुँ। तब कहलक जे अहाँ कनै छी किया, जब बेटा आर जे छै बाहरमे तऽ देत पाइ भेज, तऽ पाइ भेज देलक आ नहि के नहि देलक ओ मुखिया जी। हेल कऽ गेलहुँ, पौरका खिना मोरे मान भेलहुँ, 80,000 रुपैआ देहमे लगल दौड़ैत दौड़ैत, एकटा पानि तहाज नहि देलक। तऽ अहाँ सबके ओहनो दिक्कतमे मुखिया जी द्वारा कोनो मदद नहि? नहि, मुँहो पर कहा देब, हमरा आरके नहि देलक घर। तब अपने कर्जा कए कऽ केश अथी केशव झाके माँ हमरा 6000 रुपैआ भेज देलक हँ। तब जे कर्जा तब शुद्धि रुपैआ, हँ, तहन घर बनेलहुँ। आ कहबो केलहुँ एकटा पन्नियो दिअ सर, नहि कऽ नहि देलक। ई नल जल वाला पाइपलाइन सब आयल छै कि नहि? नहि, किछु नहि। खाए कऽ अयबे नलके बैठल छी। नहि, एक पाइपो नहि आयल छै? नहि, किछु नहि। अहाँके की नाम अइ? मरीनर देवी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? मुखिया जी के अहाँ जे छै जे एहिठाम कपरफोरामे कोनो काम नहि भेलै। एकटा हमर पति छलथि राजकुमार सदाय, अहाँके जे छै जे आइ 6-7 साल भेलथि, डेट भऽ गेलै। तऽ हम हमर पति छलथि डीलर। अहाँके जे छै एखन तक मुखिया लग अहाँके जे छै जे वार्ड मुखिया, अहाँके जे छै मतलब B C O B D O, अहाँके दौड़ैत दौड़ैत परेशान भऽ गेल। एखन तक हमरा सबके सब पब्लिक अहाँके भीमपुर, सरौनी, अहाँके सिकरिया, सब अहाँके दौड़ बढ़ा कऽ रहल छी। अखन तक हमरा सबके बिचौलिया सब उपरछित नहि होबऽ देलक कपरफोरामे। हम कोनो मदद नहि? कोनो मदद नहि, कोइ मदद नहि केलक। अहाँके एतऽसँ अहाँके झंझारपुर आ झंझारपुरसँ अहाँके जे छै से मधुबनी दौड़ैत दौड़ैत 6 महीना खूनके पानि बना देलहुँ, कोइ उपरछित नहि होबऽ देलक। सब हमर अहाँके पब्लिक अहाँके दौड़ बढ़ा दौड़ बढ़ा अहाँके ओते ओते दूरी, 3-3 किलोमीटर दूरी दौड़ दौड़ कऽ आबैए अहाँके ओतऽसँ, आ तब डीलर सबके कोटा लऽ कऽ आबैए, अहाँके टेम्पू कऽ कऽ जाइ अछि तब आबै अछि। तऽ अहाँके विधवा पेंशन भेटैया कि नहि? नहि, विधवा पेंशन किछु नहि भेटै अछि। तऽ ओहि लए अप्लाई केने रहियै? अप्लाई केने छलियै। की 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 3 कहै साल छथि? भऽ गेलै तऽ मतलब नहि भेटलै। 3 साल अप्लाई केला भऽ गेलै, नहि भेटलै। तऽ मुखिया जी द्वारा कोनो मदद नहि भेटलै? मुखिया जी द्वारा कोनो मदद मुखिया नहि केलथि हमरा। मुखियाके अहाँके दौड़ैत दौड़ैत अहाँके ऑफिसो पर जाइए, मुखिया जी लऽ कऽ जाइ, कोनो अहाँके जे छै जे नहि मदद केलक। हारि कऽ अहाँके घर हम बैसि गेलहुँ, हारि कऽ घर बैसि गेलहुँ, कोइ मदद नहि केलक। किछु गोटे आओर छथि, हम हुनको सबसँ बात करै छी। अहाँके की नाम छै? लीला देवी। की दिक्कत छै? की दिक्कत, विधवा भए गेल, ओकर पेंशनो तिलसनो नहि किछो दैया। मुखिया जी कागज लए लेलक। फॉर्म ताम भरने रहियै? हँ, फार्म भरने की दिक्कत होइ छै, किया नहि भेट रहल छै? मुखिया जी कागजो लए लेलक, मुखिया जी नहि देलक, कोनो बात नहि, कोनो कहलक। कहिया भेलै घटना? ई 5 3 4 साल होइ छै। 3-4 साल भेलै, तऽ कोनो मदद ओहियो टाइम मे नहि भेटलै? नहि। घर तर बनल छै कि नहि अहाँके? नहि। नहि? नहि। तऽ खाना बनेने छियै? किछो नहि। किछो नहि। तऽ मने मुखिया जी कोनो मदद नहि केलथि ओहिमे? उहुँ। परिवार तहन केना चलै छै? मने ओना भऽ गेलै तऽ की? कमाइ छै, खटाइ छै तऽ खाइ छै घर गृहस्थमे। अपने अपने करै छियै? राशन कार्ड सब छै? हँ, राशन कार्ड छै, आ बाल बच्चाके नहि छै। बाल बच्चाके नहि छै तऽ किया नहि फॉर्म ताम नहि भरने छियै हुनकर सबके नामसँ? भरने छियै ने, तऽ देबे नहि करै छै, तऽ की करबै? नहि भेटै छै? नहि। किछु गोटे सब आओर छथि, देख सकै छियै जे लगभग हर पंचायतमे इएह स्थिति रहै छै। अहाँके की नाम अइ? मंजू देव। काज केलथि हँ मुखिया जी? किछो नहि करलक। कोनो काज नहि? 5 सालमे एकोटा काज नहि? घर नहि छै, पलोथिन सेबके देलकै चुनि चुनि कऽ मुखिया जी, आ हमरा नहि देलै। आ घरो दुआरि नहि छै, देखै छियै पन्नी देल छै घर पर, हैया ई घर छै। अच्छा, ओ अहीँके घर छै? हँ, घर वाला। मुखिया जी की कहला गेलियनि तऽ? किछो कहबे नहि करै छै, किछो नहि दै छै। कोनो मदद नहि भेटै छै? कोनो मदद नहि। अहाँ लग माइक दै छी तऽ बजिते नहि छियै आ दोसरके सिखाबै छियै। अहाँके की नाम अछि? रीता देवी। की दिक्कत छै? हमरा के इंदिरा आवास नहि मिलल यऽ, हमरा के खायके दिक्कत यऽ। हर चीजके मुखिया जी के दिक्कत यऽ। कहलियै ने इंदिरा आवास दियावला या प्रधानमंत्री आवास योजना में घर दियावला? नहि कहलियै मुखिया जी के हमे आरू। जेबै जाइ नहि छियै ने अहाँ सब? कोनो शिकायत रहै छै, किछु दिक्कत छै तऽ ककरा जाकऽ कहै छियै? नहि गेलियै हमे आर, मुखिया जी के नहि कहै लए जाइ छियै। अहाँ नहि गेलियै? नहि। अहाँ कथी लए दौड़ै छलियै? दीदी, हमरा सबके इंदिरा आवास नहि देलक, ताहि लए दौड़ै छलहुँ हमरा सबके। की कहलक कुछ हमरा मुखिया आरके जी? मदद नहि करलक, कुछ हमरा सबके शौचालय नहि कतहु दियलक। जाइ छी बड़का बरनमे जाइ छी तऽ बड़का बरन हमरा सबके बैठऽ उठऽ नहि दैया, हमरा सबके कड़ाइ मुखिया जी करैया। की कहला गेलियनि कहला? मुखिया जी के कोइ हाँ के जवाबे नहि दैया हमरा मुखिया जी। किछो कुछ नहि मदद करैया मुखिया जी। ई नल जल वाला नल सब लागल अछि कि नहि? से कुछ नहि देलक हमरा सबके मुखिया जी। ई नल जल वाला लागल अछि नल हाँ, सब? लागल छनि दीदी, मगर बंद करेने छै, उठा कऽ ओ अपने खा लेलखिन। पानि नहि आबै छै? पानि नहि आबै छनि, हैया पाइपो देखा दै छनि, एहिठाम गिरल। कते दिन पहिले लगलै? लगलै ने 4 साल भए गेलै लगला। पानि एको दिन नहि? आ पानि एको दिन नहि गिरेलकनि। तऽ मने 5 सालमे मुखिया जी द्वारा कोनो काज नहि भेल? कुछ नहि, मुखिया जी हमरा सबके कुछ मददे नहि केलक। देख सकै छी अपने सब जे कहलथि हँ नल जल वाला पाइप छै, से चलि कऽ देखा सकै छी जे पानि नहि आबै छै। अहाँके की नाम छै काकी? इनर देवी। कनिक जोरसँ बाजू। इनर देवी। की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 साल? मुखिया किछु नहि काज केलक। हमसब एतेक थालमे भदबरिया महीना पार होइ छी, रोड सड़क मांगै लए जाइ छी से नहि दैया, घर नहि यऽ रहैवला से नहि यऽ, बाल बच्चाके कोनो फंड नहि दैया, गरीब लोक पंजाब बनेने छियै? नहि। तऽ मुखिया जी के जाकऽ कहलियै ने से? एको सए बेर दीदी, फोटो पेपर सब चीज जमा कए कऽ फाड़ि कऽ फेक दै छै कि आगि लगा दै छै, से कोनो मालूम पता नहि जनताके छै। जवाब नहि दै छथिन? किछु नहि हेतै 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 भूल भुलैएमे छै। 5 बरस बीत गेलै आ अखन बेर भेलै तऽ दौड़ै छै। एखन वोट मांगल आबै? हँ। आ पिछला 5 साल मे एलथि हँ कि नहि? कुछ किछु नहि, किछु नहि। की नाम छै अहाँके? बिहार झाँट बिहार उठलै, तीनू घर उड़ि गेलै, बाल बच्चा लए कऽ अङ्गनामे रहियै ओहि उप अथीसँ, आ समय मे मदद नहि? कोनो मदद नहि। फोटो लए कऽ गेल, देख लेलक, चलि गेल, कोनो बात विचार नहि, घुरि कऽ गेल। की नाम छै? रेणु देवी। की कहै छलियै, की दिक्कत छै? हमरा दिक्कत छै से हमर पति 2-3 सालसँ बेमार छै, कहियो तऽ घुरि कऽ एबे नहि करै छै। घर दुआरि जी जमीन सब बिक गेल आ कहियो ने मुखियाके जाइ छै कहै लए तऽ किछु सुनवाइए नहि लै छै। कहै छै हो जेतै, हो जेतै, हो जेतै। जितला अच्छा, जाइ छियनि तऽ कोनो मदद भेटै छै हुनका? नहि, किछो नहि, किछो नहि। एखन घुरि कऽ देखै लए एबे नहि करै छै, मदद करैए नहि आबै छै, किछो मदद। 5 साल मे एको बेर नहि एलथि? नहि, एको बेर नहि, देखैयो लए नहि आबै छै। 2 मुँहके घरो बिक गेल, 2 मुँहके घरो जमीनो सब जत्ता सब चीज बिक गेल। एखन आबै छथि कि नहि वोट मांगऽ? नहि, वोट मांगल तऽ एखन आबै छै। एखन आबै छथिन? हँ, वोट मांगल तऽ आबै। 5 साल मे नहि? नहि, किछो नहि। अहाँके की नाम छै? सुनीता देवी। की दिक्कत, की मुखिया जी की सब काज केलथि 5 साल? कोनो काज नहि हमरा आरके करैया दीदी। हमरा सबके एतेक पानिमे हेल कऽ देखै छियै रस्ता जाइ छियै आबै छियै बारहो महीना क्षति बाढ़ि समयमे पानि भरि जाइ छै। एतेक पानि रहै छै। बालो मदद नहि भेटै छै मुखिया किछु नहि। एक दिन एबो कयल तऽ देख लेलक आ कहलक हम आबै छी काल्हि खिना अहाँ सबके कोनो दुआरा दै छी, कोनो दुआरा नहि देलक। फेर नहि एलथि कुछो? कुछो नहि, नहि आयल घुरि कऽ। एखन आबै छथि कि नहि वोट? एखन तऽ आबैया, रास्ता धए कऽ जाइया, रास्ता धए कऽ आबैया, कोनो सुनबै नहि। घर तर बनेने छी अहाँ? नहि, टूटल छै दीदी, ओहि भाग घर छै हमर। खाना तऽ नहि बनेने हेबै, घरे नहि बनल छै। कुछो नहि। सब गोटे बाधे बन जाइ छै। हँ, कनिया का दिक्कत नहि होइ छै? नहि, दिक्कत तऽ हेबे करतै तऽ दीदी कोइ बाँटि लेतै। चलै छी, किछु गोटे आओर छथि, हम हुनको सबसँ बात करै छी। अहाँके की नाम अइ? विमल। की दिक्कत छै? की दिक्कत छै, बेटा आर घर बान्हि कऽ बाड़ीमे टाट नहि फरक लगल, फाली दऽ कऽ बैठल यऽ, ओहि घरमे भानस भात कए कऽ खाइए। की दिक्कत रहत? घरके दिक्कत। गेलियनि हँ मुखिया जी के कहल? गेलियै नहि तऽ दू खेपियै। कहै छथि? अपना से ग्राम सेवको एलखिन, देख गेलखिन, मुखियो जी एलखिन, देख गेलखिन। हमरा बाल बच्चा कमाइए तऽ ओहिपर एलिवेस्टर घर पर देने छी, तऽ ओहिमे अरमान मेटै छी। कहला की मुखिया जी? मुखिया जी एबे नहि करै छथिन तऽ की कहबै? हुनका लग गेलियनि, किछु बजबे नहि करै छथिन, तऽ हमसब जेबे नहि करै छी। पैखाना तऽ नहिये बनेने हेबै, घर नहि बनल छै तऽ राशन कार्ड सब छै? गुआर तेलीके खेतमे। राशन कार्ड सब छै? हँ, राशन कार्ड अछि। ओहिमे भेटै छै कोटामे राशन? हँ, कोटा भेटै अछि। बाकी मतलब पिछला 5 सालमे मुखिया जी द्वारा कोनो काज नहि? नहि नहि, किछु नहि केलक, किछु नहि। अहाँके की नाम छै? हमरा खुकनी देवी। की दिक्कत छै? हमरा दिक्कत छै से ससुर, अथी ससुर से हमर रहलै वार्ड पंच, ओकरा मुखियामे वार्ड सदस्य छलै, ओ 8 लाख टाका लए कऽ घर बैठ गेलै। भोज भातमे 6000 टाकामे भोज भातके कए देलकै। ओकरा तेना बेटा नहि रहै आ ओ लऽ कऽ सबके कहै जे हम भोज केलियै, भोज केलियै। आ के पैसा लऽ कऽ बैस? मुखिया लए कऽ भागि गेलै। कहलकै काज करतै, शुद्धमतिया लोग रहै, कहलकै काज करतै, पाइप वाला, टंकी वाला, नल जल वाला लए कऽ बैठ रहलै घर। ओहि टेंशनसँ बुढ़वा मरि गेलै, ओकर बाल बच्चा बिछड़ै छै। की नाम छलनि हेँ? मुनचुन सदा। मुखिया जी तऽ अहाँ सब फेर जाकऽ कहलियनि नहि? सब जाकऽ कहलकै, सब जाकऽ कहलकै, ओ किछु जवाब नहि देलकै। नल जल वाला कहिया लगलै पाइप सब? ई पाइप तऽ भए गेलै 6 सालसँ ऊपर भए गेलै। नहि आबै छै? पानि नहि आबै छै। सब चीज लए कऽ बैठ, पैसे लए कऽ, पैसा रहतै तब ने काज करतै, लेबरके देतै, मिस्त्रीके देतै, पैसा तऽ पूरा लए कऽ चलि गेल। शिकायत रिटर्न मे लिख कऽ नहि? सबटा लिख कऽ देलकै, ओहि शिकायत पर पूरे ओ पैसा जाकऽ घूस दए कऽ जमा कए दै छै। ओहिसँ की हेतै, की करतै? अहाँके की नाम? हमर चमेली देवी भेल दीदी। हमरा दिक्कत बड्ड अछि। 100 दिन कहलियै मुखिया जी एकटा कल दिअ, हमरा नहि यऽ कल, कल दिअ। नल जल वाला नल नहि आयल अहाँके घरमे? एलै हँ, लेकिन चालू नहि छै। सबटा बमही तमही फूटि फाटि कऽ 1.5 सालसँ ने बमही टा दए कऽ ओ जे घर बैसलै ओ आपस नहि एलै मुखिया। पानि नहि आबै छै? नहि नहि। आ तब दीदी हेते हेकमे इसकुल पर 15 दिन रहलहुँ बाल बच्चा लए कऽ बाढ़िमे, बाढ़िमे। ये मुखिया जी, बाढ़ि हमरा आरके आयल यऽ, इसकुल पर यऽ, किछु मदद करू। किछु नहि मदद केलक दीदी हमरा सबके। फेर स्कूले पर रहल? हँ, इसकुल पर 15 दिन। एतेक पानि रहए दीदी, चलू घर, पोखरिमे घर यऽ, सीधा आबै छै बाढ़ि तऽ सीधा घरे ढुकै छै बाढ़ि। कोनो मदद ओहि समयमे नहि? मदद नहि, कोइ मदद नहि मुखिया जी, कोइ मदद नहि। 5 बरसमे किछु मदद नहि केलक हमरा सबके। एखन आबै छथि कि नहि? एखन वोट लए आबैया दीदी, जे केलियै से पेलियै, एना करबै, आब अहीं सबके विकास करबै। आब अहाँ विकास करी या नहि करी ताहिसँ नहि मतलब यऽ हमरा आरके, जे विकास करत तकरा आरके हम वोट देबै। ओ अहाँके निजी मामला छी, जिनका वोट दियौ ओहिसँ नहि मतलब। हमरा किछु कक्का सब सेहो छथि, हम हुनको सबसँ बात करै छी। की नाम छै? बैजनाथ सदय। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल? कुछ कुछो नहि। कुछो नहि? अहाँ सबके मनरेगा वाला में मजदूरी सब भेटलै या कि नहि? कुछ नहि, कामे नहि केलकै तऽ मजदूरी की देतै? नहि नहि। जॉब कार्ड बनल छै? हँ, जॉब कार्ड बनल छै। लेकिन मजदूरी एको दिन नहि भेटलै? एको दिन नहि। मुखिया अहाँके आओर कोन योजनामे, कोनो योजनामे लाभ भेटलै या पास? नहि, एको गो नहि। हम योजने नहि देलकै कोनो करै लए। कोनो नहि? नहि। मुखिया जी के जाके कहलियै ने अहाँ सब? सब कुछ कहलियै हमसब, कहि कहि थाकि गेलियै। की कहै छथिन? कहै छै हमरा पास योजना नहीं है। हुनका पास नहि छनि? हँ। मुखियाओ छथिन ने? हँ। तऽ काज के करतै? के करेतै? ओ हुनका कहलकै हमरा पास योजना अछि ने तऽ अहाँ सबसँ काम करबायब। हमसब मजदूरी करबै तब ने सरकार मजदूरी हमरा देतै, ओना तऽ नहि दए सकै छै। ओ नहि कोनो बात सुनबे नहि केला, किछु कहबे नहि केला? हँ, किछु नहि। किछु गोटे आओर छथि, हम बात करै छी हिनकासँ। अहाँके की नाम छै? रामविलास सदाय। की सब काज भेलैए मुखिया जी द्वारा 5 सालमे? कहाँ कुछ भेल, एकटा इंदिरा आवास देने यऽ, 25,000 रुपया घूसे लए लेलकै। कथीमे कते पाइ भेटल रहै जाहिमे सँ 25,000? 1,20,000 मिलल छलै, ओहिमे सँ 25,000 रुपया घूसे लए के लेलकै। लेलखिन? आँय, नेता सब लेलकै। के अहाँके के दिएलथि जे घूस लेलथि? आँय, घूस तऽ हमरा तऽ मुखिया जी दियलक, जी जाहिमे लेलक? टोला सेवक यऽ से सब लै छै। ओ बुझलियै नहि जे घूस के लेलक 25,000 टका? तऽ टोला सेवक लै छै। टोला सेवक? हँ। तऽ अहाँके घर लए पाइ भेटल छलै? हँ, घर लए। 25,000 घूस दऽ कऽ? हँ। पैखाना बनेने छियै? पैखाना नहि बनेने छी, नहि। आओर कोन काज भेल छै अहाँ सबके टोलमे मुखिया जी? आ एकटा बात तऽ इसकुलमे तऽ हमरा सबके जेहन पढ़ाइ होइ छै, एकोटा विद्यार्थी नहि पढ़ै छै। मास्टर आयल, बैठल रहल, सुतल रहल, कोनो हाय हाय नहि बर्बादे विद्यार्थी। हँ, सरकारी इसकुल छियै। सब विद्यार्थी आयल, अपन एन्हर ओन्हर खेल लेलक, अपन चलि गेल। मास्टर ठीकसँ रहतै तबे ने ई मुखिया जी के एहिमे काज नहि छनि, लेकिन ओ चीज हमसब देखबै। पछिला 5 सालमे मुखिया जी की सब काज केलथि आओर टोलमे कोनो काज भेलै अहाँ सबके? टोलमे कहाँ कुछ भेलै, आ रोड सड़क एन्हर ओन्हर भेलै, वएह सब बनेलकै। तऽ ई नल जल वाला पानि आबै छै अहाँ सबके? नहि, नहि आबै छै, नहि आबै छै, नहि, एको दिन नहि एल। की नाम छै? हमर नाम राजू कुमार सदाय छी। की काज भेलै मुखिया जी द्वारा? मुखिया जी द्वारा 5 सालमे तऽ कोनो काज नहि भेलै वर्तमान पिछला मुखिया द्वारा। अभी का मुखियामे लोक आशा लगेने छै। एखन भेबे नहि केलै इलेक्शन चुनाव, तऽ आब जे बनता तखन देखल जेतै। पछिला 5 सालमे जे मुखिया छलथि हुनका द्वारा कोनो काज नहि भेलै? कोनो काज नहि, घूरो के नहि एलै काज करैके लेल। तऽ अहाँ सब गेलियै ने कहऽ लए? कोनो शिकायत जे दिक्कत रहै छलै से कहऽ जाइ छलियै? हमरा इंदिरा आवासमे के लेल पूछऽ गेलहुँ तऽ कहलक अहाँके लिस्टमे नामे नहि यऽ, तऽ बस हमर काजे नहि भेल। तऽ 5 सालके बाद ओकरा गेबो नहि केलियै। आओर ई नल जल वाला जे पाइप सब कहिया लगलै, एहिमे पानि नहि आबै छै? आ सुनैमे आबै छै कि कहै छै ठिकेदारे पैसा लए कऽ भागि गेल। आ वर्तमानमे सहीमे की जानकारी छै तऽ ओ कागजी पर पता चलै छै। देख सकै छी अपने सब जे अहाँके की नाम छै? हमर नाम रघुवीर सदाय। की सब काज भेलै? काज तऽ एखन कुछो नहि भेलै। 5 सालमे किछु काज नहि भेलै? ना, कुछो काज नहि। मुखिया घूरो मजदूरी सब भेटलै कि नहि 5 सालमे एको दिन? हमरा सबके नहि मिलल मजदूरी, नहि, कहियो नहि। देख सकै छी अपने सब, चलै छी जे नल जल वाला पाइपलाइन कहलथि है तऽ छै, कनि देखा दै छी जे नल जल के जे स्थिति छै। ओना एकेटा पंचायत नहि, हर पंचायत में इएह स्थिति छै। देख सकै छी अपने सब, इएह सहयोगी से कहबनि कि कैमरा पैन कऽ कनि देखा देता। ई मेन पाइप जे छै नल जल वाला से छियै। देख सकै छी अपने सब जे एतऽसँ टूटल छै आओर एहिके बाद के जे कनेक्शन छै तकर कोनो अता पता नहि छै। तऽ जे स्थिति छै नल जल के से देखे सकै छियै जे इएह स्थिति छै। ई गली सहयोगी से कहबनि कैमरा पैन कऽ कनि गली दिस सेहो देखा देता जे गाँव सबमे जे गलीके पक्कीकरण केनाइ छै ताहिमे कतेक पक्कीकरण भऽ रहल अइ या पीसीसी भऽ रहल अइ से अहाँ सबके सोझा छै। आओर लगभग इएह टा नहि, पंचायतमे या अगला कोनो पंचायतमे जतऽ हमसब जा रहल छी, जनप्रतिनिधि 5 साल 10 साल या कतेक सालमे, हम सहयोगीके कहबनि कनि कैमरा पैन कऽ कऽ पोल दिस सेहो देखा देता जे एहि गलीके अन्दर बहुत रास घरवासी एतऽ रहि रहल छथि। ताहिके बाद जे छै देखियौ पोल पर कोन तरहके एकोटा लाइट नहि देल गेल छै पोल पर, जाहिसँ कि कमसँ कम ओहि गलीमे इजोत रहि सकै। तऽ 5 साल रहथि या 10 साल, जनप्रतिनिधि सब कतेक काज कऽ रहल छथि से अहाँ सबके सोझा छै। तऽ चलै छी फेर कोनो नव पंचायत, हुनका सब संग हुनका सबके दिक्कत लऽ कऽ अहाँ सबके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, मधेपुर, मधुबनी।